की कहने रहियै एकरा जे हम पैसा देबौ बिजनेस करैके लेल? ई घरमे जे तांडव केने यऽ आइ 5 दिनसँ, हम तऽ नहि अहाँके कहि रहल छी, ई 5 दिनसँ तांडव केने यऽ घरमे, से किया? तऽ ओकरा अहाँ कहने रहियै जे हम देबौ, तऽ तहन ई जेना जे कहने छै, ई कतहु जाकऽ बाहर कमेतै खटेतै से नहि? हँ हँ, तऽ आब आब जो एना नहि मानत ने तऽ हम देखै छी, हम छोड़ि छाड़ि कऽ चलि जेबै। ठीक छै, राखू अहाँ। कहलियै रे भौजी, हँ? की कहबै, कहलक तऽ भए जे हम से नहि कहने रहियै, हम देबे करबै। नहि तऽ 2 महीना से हमरा कथी ला एना? ओ कहने अहाँके, ओ की कहने छलियै जे अहाँके जे हेतौ तऽ हम तोरा चला देबो किछु रुपैआ, जे हमरा रहतौ। तऽ आब नहि छै ओकरा पास तऽ कतऽसँ? नहि तऽ माने कहि देतै ने, तऽ 2 महीना से केला कहि कऽ दै छियै, कऽ दै छियै जोगाड़, हँ? तऽ अहाँ ई जे एहन बिजनेस जे करऽ चाहै छियै, जे कतौ काम करबै से नहि, लोक काम कऽ के नहि, पैसा एते जल्दी जमा कऽ माने के काम तखन करबै लोक तऽ एते करै जल्दी छै। हो जेतै हमरा हँ? पैसा? तऽ एतन से की करै छलियै, सुतल छलियै? है तऽ ज्यादा पैसा के जरूरी है तब ना, आँय? तऽ ज्यादा पैसा के तऽ भाय के ओतऽ गाछ यऽ, हँ? भाय तऽ के कोनो ओतऽ पहचान गाछ नहि यऽ। राखि नहि लेतियै, तऽ कतऽ फेर से बाद देत? में हम खून दै बेच कऽ लौटा देत? देतियै हम। खून बेच कऽ देत? आइयो खुएबो पिएबो करत, कपड़ो लत्ता देत, आ तकर बाद अहाँके बिजनेसो करै लेल पैसा नहि तऽ देत? चोर, हँ, तऽ ओ हँ? जुआ खेले ले छी कि बिजनेसे करबै? अहाँ अहाँके कोनो ठीको नहि, बुझलहुँ ने? अहाँके कोनो ठीको नहि, जुआ खेला। हँ तऽ, हँ तऽ बोझ है, अहें सिखा देली तऽ भैया। हँ तऽ किछो करी, हमरा पास नहि यऽ पैसा, हम नहि देब। हँ तऽ कहियो ने नहि दै के मन है तऽ नहि साफे खोलि देब। के बोली। कथीक साथी काल्हि देब? हम की जानै छी अहाँके? 2 महीना से खाली कहि रहल की छी, जानै दे छी रहल अहाँ? है, की दे रहल देलहुँ है। देलियै कमाए कऽ आनि कऽ कहियो एक साँझक से तऽ हो घरमे? हँ तऽ नहि देलबो ना, आब दे जब बिजनेस करब तऽ। राखू, राखू अपन हँ तऽ अहाँ बिजनेस सब तऽ अपन सीधा अहाँ तऽ अपने चाहै राखू, छियै कि नहि करि अपने पौतै। खाउ। अहाँ जब अहाँ सब नहि चाहबै तऽ कथी लए केना करि पबै? चाहबै रहत तखन ने चाहबै, आ नहि रहत तऽ कतऽसँ चाहबै हम? हँ? बाप रे, हमर केहनको घरवला बिजनेस अपने करै लेल 10,000 के नौकरी हँ। करैया। हँ तऽ हमरा नहि- कतऽसँ अहाँके 1 लाख रुपया देतियै? कतऽसँ देत से हँ तऽ कहू तऽ? हमरो करे के नहि है दोसरा में, जिंदगी भर दोसरे में हम नहि करबै। अहाँ अपन करब तऽ बिजनेस अपना करबै। लेल आ नहि करब तऽ अपना लेल। हमरा घरवला के पास नहि यऽ, बुझलहुँ? मुँह नहि खोलबाउ ज्यादा। हँ तऽ नहि देबै ने पैसा, जाइ छी हम अपन हिस्सा वाला जमीन बेचे। कोन जमीन बेचबै यौ? कोन जमीन, कोन हिस्सा भऽ गेल? हँ तऽ- बंटवारा भेबे ने केलै। हँ, हँ तऽ अहाँके कथी? हिस्सा हँ कतऽ तऽ छलै? अपन अपन हिस्सा हम बेच देब, नहि देबै तऽ। सएह तऽ, अखन ने बंटवारा भेलै, ने किछु भेलै। हँ, अहाँके हिस्सा भऽ गेल? अच्छा। अपन पेट पाले के अहाँके औकाते नहि जे अपन पेट केना पालब। हँ तऽ हिस्सा खरीद लेबै। लेबै दोकान। हँ? खरीद लेबै। हिस्सा लेबै। होलसेलर हँ। दोकान खेले छियै। हँ, आ के लेत अहाँके जमीन? तकरा बजाउ तऽ। नहि। होलसेलर खोलै छी या किछु खोलै नहि छी। हमर हक नहि है। अहाँके हक नहि यऽ। परे पैसो नहि देबै अहाँ, जब अपन हिस्सा बेचबै तऽ ओहो नहि बेच देबै। कोनो पैसा चोरी रहत करबै तखन खा ने। खबै की? हम यहाँ से 85,000 रुपया मांगे छी, दिअ। हम दिअ कहाँ 50। से? हँ? अरे- अहाँ अपना बरो, अहाँ कहाँ से देबै? तऽ हम नहि कहाँ तऽ से रहितै दी? तऽ अहाँ से हम मांगबे कहाँ से करतियै। दी? हँ? हँ तऽ नहि देबै तऽ जाइ छी हम, बहुत हो गेल। हँ तऽ जाउ ने। 2 महीना से हमरा के घेरल लैए छी। तकरा देखै दोकान छी ने। खोजने छी, दोकान उड़ जायत माने ओना कोइ तऽ ले ले। खोजनहिए रहब, जे अहाँ सनक लोक रहै छै ने जादा काज, ओ सनक तऽ हँ तऽ खोजनहिए नहि देबै तऽ हमहूँ सोचि लेबै। हँ तऽ बहुत हो सोचि गेल, लिअ देख ने, लेबै। सोचि लिअ, रहत तखन ने।